ई पेनो के अखने चलैया भाव का के। हाँ बाप रे, चलू नहीं करै छै। हमरा दाहिना हाथ से लिखाइते नहीं रहे, बायां हाथ से लिखै छी तऽ लिखऽ के कुछो लिखा जाइ छै कुछो। आ 3 बेर 4 बेर फेल भऽ गेलियै ने मैट्रिक में, तऽ हमर भैया के बड़ा शिकायत भेलै एहि बेर। लेकिन एते तैयारी करै छियै जे हम मैट्रिक पास कइए जेबै, कहुना कऽ के तऽ कइए जेबै। हमर भैया कहै छै कि जब तक तोहर मैट्रिक पास तो नहीं करबही तब तक तोहर बियाह नहीं होतो, तो मैट्रिक पास करो पड़ती ना। एहि रहते देखी एहि रहते तऽ आरो नहि होइ छै। बाबूजी, बाबूजी। हाँ, कथी कहै छी? देखियौ तऽ हमरा बायां हाथे लिखाइ छै, दाहिना हाथे लिखाबे नहि करै छै। कहाँ ने लिखै छै, कहाँ ने बुझबै? आ फेल भऽ जाइ तू फेल भऽ जाइ छी, फेल भऽ जाइ छी तऽ भैया के संगे संगे हमहूँ तऽ पढ़बै है ने मेहनत लगा के, तोरो परीक्षा देबै तऽ पास होबै। आ कि हम लिख दू करो? केना हम लिखबै? हमरा से नहि होइ छै। भौजी, हम मैट्रिक पास करबै कि नहि करबै? करबै ने, मन से पढ़ै तब ने पास करबै। मन से तऽ पढ़बे करै छी। लिखियो ना तऽ ज्ञान से लिखियो ना तऽ। खाली अहाँके खेले में मन लगे है। खेलऽ कहाँ जाइ? की होइ छै भैया दाइ? किछो नहि, पढ़ै छी भैया। तैयारी बढ़िया से निमन से करै छी ना? हाँ। एक बार लेकिन फेल होवा के नहीं चाहिए। दू बार हमर नाक कटा देली तू फेल कर करके। सब गांव समाज में सबके हम बोलते फिरे छी कि हमर बहिना पास हेतै, पास हेतै। कते पैसा तोर पीछू खर्चा करै छी। ना, तैयो एहि पास बेर नहि होइ एहि छै। बेर पास भऽ जेबै, कियाकि हम रात में उठ के पढ़ै छी। की बोलू तो नहीं कहै छौ? सामने खेले तऽ कहाँ से पास होतै? आब नहि खेलै छै भैया। तोर से छोटो छोटो धिया पुता सब के तो अभी मैट्रिक इंटर में चल गेलै आ तू बस कोई मैट्रिक में 3 साल से पढ़ै छी। आ वो ओकरे दिया हाथे लिखे, देना हाथे लिखे तब। दाहिना हाथे नहि लिखाइ छी हमरा, बायां हाथे लिखै छी तऽ लिखा। अरे ठीक छै, हाथ कोनो लिखो, दाहिना लिखो या बायां लिखो, बढ़िया से निमन से मतलब परीक्षा में पास होवा के छै की। हाथ दैया निमन से ना। लिखो। हां, बढ़िया से एकदम। एक बार हमर नाम रोशन करिए जहाँ हमर नाम हाथ खाली। दैया ना तऽ हमरा पेन लेने है, देखू ने ई लीड। अच्छा, हाथ के बात बोले तो मिसर गेल छलियै। सुनू ने एगो बात। सब्जी की बात हाँ, छै। सब्जी उब्जी आनि देबै, आलू प्याज लऽ लेब बाजार से। आ तो लागो झोला लागो जते फटाफट चलि जाइ छै। हमरा लग भैया कॉपी लेने जाओ की? हां, तोरा ला कॉपी किन लागो आ ओकरा बाद एक तो कलम कॉपी किताब जे जे लगो सब किन लेबो। मुरही। हां। सब कुछ हमरा लग ले लिया की? हां, ले ले लेबो ने। तू हमर एक एक तो प्यारी दुलारी बन छी, तोरा नहीं किया तो केकरा किया? से ने देखू हम कते लिख लेली भैया, सब हमही लिखने छियै। एहि बेर मैट्रिक पास भऽ जेबै की? हां, ले से तो बिया बिया। देखू ने, इंग्लिश में लिख लै छी बायां हाथ से। यो। आन लेली? ठीक छै, जाइ छी हम सब्जी उब्जी लेके आबै छी। हां, तोरा लगे जे सामान लगतै हम सब लेके आबै सब कुछ लेने है की? छी। ठीक छै, आबै छी तऽ। कुछो खाइयो वाला लऽ ले। ले ले। हमरो लग भैया लेने होतै सब किछु। तऽ पढ़बै तब ने अच्छा से ले ले आय। कथी कहलियै भैया के लेके आबै? कॉपी कहलियै, मुरही बड़ी सब कुछ। भैया के पूछल छी हम की की खाइ छी जे। आ घरो में बना दै छी तैयो नहि अहाँके मोन पड़ै। आ फेर भैया आते तऽ पढ़बै की? हम रख दै छियै। तऽ नहि पढ़बै तऽ एगो बात कहू? हाँ। चलू ने खाना बना लै छी दुनू मिल के। खाना? हाँ। भौजी, सब दिन अहाँ खाना बनबै छी तऽ आइ हम केला बनाबै? चलू ने, आइ मोन देखियौ शादी बियाह भऽ गेल तऽ सिखले रहबै तब ने ससुराल मे बनेबै खाना ना। ना, हम जाइ छी टोला में खेले छौरी सब। नहि, खेल के की होत? कुछ होत खेल के? कोई काम दे दे थोड़ी ससुराल बियाह होइ छी भौजी तऽ खानो बनाबै पड़ै तऽ छै। हम एली तऽ खाना बनबै छी की नहि? हाँ, ठीके कहली। चलू ने। बियाह सिखबै। चलू ने गाय, चलू ने दाल भात बना देब। दाल भात? हाँ, आ सब्जी केना बने सब बता दै छी। ठीक छै, राजी एता। हाँ, रहि दे, चलू। हम सीख लै छी तऽ हम ने ससुरा जेबै तऽ हम भानस करबै, सास के खुआबै ना बाजी? हाँ, केना हम खुएबै छी अहाँ सबके बना के। हाँ। आओ बनाओ खाना के पहले बाहर में बैठ गेल छी। अहाँ कहाँ जाइ छी? ये पर छी बाहर तऽ बंद कऽ दे, बात कऽ लै छी पहिले, हुनका बोला लै छी। हमर लवर कते दिन से इंतजार करै बेचारा से, भर दिन आइ बात नहि करलियै। घरवला छलै, सब्जी ला भेज देलियै बहाना करके। भौजी। रहू ना घर अंदर में, सीखू ना ताले खाना। गेट किया बंद कऽ देलियै? रुकू ना 5 मिनट। हेलो। हाँ। हाँ, कहली आओ ना हमरा घरे पर मिलेला। ई हमर घर लगले सब्जी लाबे ला, नन किचन में बंद कऽ देले छै, खाना सिखबै छियै। बाप रे बाप, ई तऽ बड़ नीक मौका है। हाँ, जल्दी आउ ने। आबै छी, आबै छी। राखू तऽ, राखू। आबै छी। ठीक छै, राखू। दाइ, अच्छा से खाना बना। आ खाना बना ना, गेट बंद कर दै छी, बिल्ली उल्ली चलि जाय, दूध उध है ना। काहे छी कैला? नहीं बंद करे, उ डर लगे छै। आ करू, दूध उध है, हम बैठे छी यहाँ पर बहरा में। बाप रे बाप, सब दिन तऽ घरे पर रहे, स्कूल चलि जाइ छलै घरे में। माथा में पच्ची भऽ गेलै। कखनी से आबि गेलै से जानै छी। आइ तऽ हम बड़ खुश छी मिल के। आ घरवला हमर गेलै बाहरे। ताले रखने चलि जेतै मिल के। बड़ खुश छी। हाँ, आउ ने। सुतल कोन छी? नहीं नहीं, बैठल छी। बिल्ली लगा दै छै, कोइ आदमी। आउ। बैठ। तऽ राह ताके छलियै अहाँके कि अहाँ फोन करबै तब फोन करबै तब हम आयब। हमर ननद छलै ने, पैसा नहि देलकै, 4 महीना पैसा देलकै, कोनो ते पास नहि। आ पहरे पैसा पास हेतै की? हाँ। फैले हो जेतै। अहाँके तऽ कहली छल कि हमरा से शादी कऽ लिअ तऽ। तू छोड़ू ने, शादी भऽ गेलै की भऽ गेलै? आँय, अहाँ तऽ छी हमर दिल में झारखंड सब जगह अहाँ छी। ओ कहै छै ने, अहाँ नजर आबैत रहै छी हमरा। मुस्का से देखला हम के जइते, हम तऽ छने न से बात। हाँ। देर कथी के, विलम्ब कथी के करै छी? चलू। हाँ, हम अभियो अहाँ कहब हम बियाह कऽ लेब अहाँ से। हाँ, तऽ हम तऽ तैयारे छी ने। मजबूर छियै ने माय बाप के लेल। चलू, कोनो बात नहि, चलू। बचिया के मोटकी के तऽ चैन से रहले ने जाय, कहै छै खाना बनेला से। सुनू ने। बोलू ने। बोलिए। अहाँके बिना तऽ हमर मोने नहि लगैया। अहाँ के एको दिन नहि खाना भी नहि नीक लगैया। हमरो केना कहाँ हम नीक रहै छी जे हम ई मुटका न झोसा न किया की कहू, केना राति दिन कटै छै जे हम नहि बुझै छियै। चलू, कोनो बात नहि। अहाँ की कहू? सुनू ने। बोलू। एगो बात कहू, घर चलि जाउ ने, हमने से आ जेतै। देखी मोन ननद कते चिचिया किया घर वाला करे। सुनू, खाना खा। काम कर पूरा। ए, मम्मी। आइ ने, हमहूँ हाँ, के? हम छियै बुड़बक लाल, नहि चिन्है छी घर वाला हाँ, के? आबै छी, रुकू ने। सब्जी लेके आबि गेलियै। ठीक छै, आबै छी। खोलू ना जल्दी दरवाजा, एते लेट के करै छी? हाँ, आबै छी, रुकू। एते टाइम लागै छै गेट खोले में? कहू तऽ, कथी करै छियै एते लेट से? नहि कुछो करै छी, सुतल छलियै। सुतल छलियै? आ तू जैसा अभी दिन में सुतल रहे, सुतै के टाइम में खाना वाना धूप बनबै के के तेज नहि देखै छै, कहाँ जेबै? कहीं जाइयो? सुतल के आब बुच्ची कथी करै छै? बढ़िया नहि। आउ देखियौ तऽ, ई घर में कथी करै छै? बुच्ची अपने घर में चलि गेल। कथी करै छै अपना में? हाथी चले बना दी। की भेलै? हाथी पकड़ खाना बनाए में चाय बनबै छै। अंदर रखो, आओ, बेसी बेसी बेसी। की भेलै, की भेलै तोरा? बाबूजी, बाबूजी, हमरा गेट बंद कर देने छलै भनसाघर में। कहाँ गेट बंद करलियै अहाँ? तेरा घर में, घर में कथी ला बंद करै छै किचन में? हमरा लगे कि हम सुते छी दाइ, अहाँ खाना वाना बना बिजली घुसि जाय। हम कहियो खाना बनबै छी? हमरा कंप्यूटर सीख। ये तो एको दिन खाना नहीं बनल छै। आज के ओकरा घर में खाना बनबे ला जाइ छलियै आ अंदर से बंद, उधर भैया, बंद। घर में चूर, घर में चूर ढुकल छै। अरे साला, अब पूछ के दाल में काला कथी छले, ते द्वारा तोरा एने बंद करके आ ओने बंद करके एते कोन छोरा घर में घुसल छौ? निकल, निकल साला, निकल। के छै? निकल, निकल साला, निकल। के छी? बाप रे, कोन छोरा छी हम? कतऽ घर में तोरा? भैया, हम नहीं छी। हमर गाँव के है। तोर गांव के है तो ई घर में कथी करै छै एते? आज ले मिले ला अहाँ के देखले तो नुका में दब के मारे भाई। हम एतऽ पढ़ै भाई छी। लगते तो भाई लगते तो तू हमरा सामने में, एकरा सामने में ना मिलती है। एकरा भाई से नहीं, भाई जो की साइंस होई। नहीं नहीं, भाई लगे छै। भाई लगे छै तो ओकरा इधर घर में बंद करके, इधर घर बंद करके भाई के साथ एना मिलते? हम पढ़ै छलियै तऽ हमरा उठा के घर में लए गेलहुँ कि चलू सिखा दै छी खाना बनाबऽ। तोरा तोरा बंद कर खाना देले। लिए से नहीं बुझलियै। हां, एकरा बजबे द्वारे थोड़ा बंद कर देलो। अरे ने, हमरा सब्जी आने बना। नहीं नहीं, सही है। कहिया से चले छै तू? तू बेटी सीधी बोल। कुछो नहि, कुछो नहि, कहाँ? मालूम हो पता। कहिया से चले छै बोल। नहि, कहियो से नहि। हां, कब से आवे छै हमरा घर में? अरे, हमरे हमरे भौजाई सुन। हाँ, ठीक है। आ दुनिया में कोई नहीं मिले तोरा आ तोरा अते जान से प्यार करे छी तैयो तू हमरा प्यार में धोखा दे कते प्यार करे छी तोरा कते भैया प्यार करे सुने छी ना हां का रे धोखा तोरे भैया रे सार सुने ना छोड़ ना भाई लगते हैं भाई रखे कि सारी तोरा हमर घर में नहीं धोखा मारो ना हमर घर में हमर धोखा बात हमर सुने घर में धोखा साला भैया हमर घर में धोखा सुने ना साला छो छो हमरा शरीर में खून पी लेबे आज अरे भाग